नूरुन्नेसाको श्रीमान आ 15 प्रतिशत के आरोप लगलथिन। मगर हम ओइजन बहुत बड़ा ई कैली कि चुप लगा देली, तही उ हमर बात के मीडिया उठा लेलक। फायदा उठा लेलक। चुप लागि गेलै ताहिके बाद के फायदा जी उठा लेलक। फायदा उठा लेलक। वही जगह अपन जूता लेके ओकर मुंह के हम भसका देतियै ताकि ओकर दिमागे ठिकाना पर लग जैती। पहिले सिंगो माननीय अपना आपके कहबित रहलैए, आ एकटा आओर जे माननीय जे ओहिठामन भेलै तऽ हुनका पहलुओसँ दुख चिर छै। अच्छा। आम लोग जे है से आब जे है ओहिठामन दूटा माननीय है, दूटा माननीय के जभिये भाषा आबै छै तऽ हुनका तकलीफ होइ छै। अपने केली तऽ ठीक, दोसर केलक तऽ ओकरा अहाँके विरोध से भऽ रहल छै। बेठीक, यानी ओकर एकेटा अभी के जे है मानसिकता अभी सोच जे भऽ गेल है, एहन जे है मनोबल ओकर बढ़ि गेल है कि मजार समिति हमर निजी ई जे है से रौजा मजार है, संपत्ति है। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा, मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। हमरा सब लग आइ दूटा अतिथि छथि। एकटाके नाम छनि नूरुन नेशा, जे प्रदेश सांसद छथि, आ दोसर छथि जमील अख्तर शेख, जे नेपाली कांग्रेसक पूर्व महासमिति सदस्य तहिना नेपाल मुस्लिम संघक पूर्व केंद्रीय सचिव छथि। आ दुनूके सम्बन्ध, दुनू गोटे हमर अतिथि छथि, दुनू गोटेके सम्बन्ध कहबै तऽ पति पत्नीके छनि। आ हमसब आइ जे विषयमे हिनका दुनू गोटेके आमंत्रित केने छी, तऽ ओहिसँ पहिने एकटा जैनुल राइन जी, जे ओहो सांसद छथि, प्रदेश सांसद, हुनकर जे संसदमे एकटा वक्तव्य एलैए से हमसब सुनबै छी, आ ओ वक्तव्य सुनलाके बाद हिनका दुनू गोटेके बात हम राखब। तऽ दर्शकवृन्द, हिनकर जैनुल राइन जी की कहलखिन संसदमे से सुनी। सभामुख महोदय, मैले हिजो उठाएको कुरो यहाँ माननीय नुरुन्नेसाको नाम लिनुभयो मन्त्रीज्यूले, माननीय नुरुन्नेसाको श्रीमानले, म तपाईँलाई यही रेकर्डिङ जुन बजाइदिन्छु त्यो माननीय नुरुन्नेसाको श्रीमानले त्यहाँको अध्यक्षसँग कुरा गरेर मेरो 15% पैसा मैले तिर्नुपर्ने हो, मलाई तपाईँहरू दिनुहोस् भनेर म रेकर्ड यहाँ चाहिँ माननीय नुरुन्नेसाको श्रीमान जुन कुरा गर्नुभयो त्यहाँको रोजा मजारको अध्यक्ष, कोषाध्यक्ष र सचिवसँग म त्यो रेकर्ड दिन तयार छु। र मुख्यमन्त्रीजीले यदि 5 करोडको वास्तवमा जसको कम छ त्यसलाई दिनुहुन्छ भने यहाँको यो 107 मान्यजीलाई सबैको चाहिँ 5 करोड र 2 करोडको चाहिँ योजना दिनु पर्यो। एकजनालाई मात्रै किन दिनु पर्यो? म आफू चाहिँ मन्त्रीजीलाई अगर म आफ्नो क्षेत्रमा म आफै उहाँसँग मागेको छ भने उसले भन्नु पर्यो, मैले त्यहाँको समितिमा त्यो चाहिँ चिठी दिनुहोस् भनेर मैले बारम्बार भन्दै आएको हो। तर लास्टमा हिजो आएर होइन मैले त दिइसकेँ, म रेकर्ड तपाईँलाई चाहियो भने त्यो बजारमा चाहिँ जहाँ भन्नुहुन्छ, नभए म चाहिँ फेसबुकमा हालिदिन्छु, सोसल मिडियामा हालिदिन्छु, कसले कोसित कति के कुरा गरेको छ। धन्यवाद। जैनुल राइन जी जे हिनका पर डायरेक्ट आरोप लगेलखिन हेँ जे रोजा मजारक लेल जे पर्यटन प्रवर्धनक लेल जे बजट आयल छलै 50 लाख रुपैआ, ताहिमे ई 15% मङ्गै छथिन जे हमरा मन्त्रीके देबऽके, सरकारके देबऽके, एहन आरोप लगेलखिन। आ ओ कहलखिन हेँ जे हमरा पास प्रमाण अइ। तऽ एहिपर जे छै से हमरा सब लग छथि नूरुन नेशा जी जे सांसद छथिन, ओ की कहै छथिन? अहाँ पर तऽ डायरेक्ट संसदमे आरोप लगेलखिन हेँ, एहिपर अहाँ की कहबै? ओहिमे ओहि 8 गतेके संसदमे डायरेक्टे हमरा पर आरोप लगलथिन कि माननीय नूरुन नेसाको श्रीमान आ 15% के आरोप लगलथिन। मगर हम ओइजन बहुत बड़ा ई कैली कि चुप लगा देली, तही उ हमर बात के मीडिया उठा लेलक। फायदा उठा लेलक। चुप लागि गेलै ताहिके बाद के फायदा जी, उठा लेलक। फायदा उठा लेलक। न तऽ ओही जगह हम हुनकर इज्जत कैली, तेकर नतीजा भेलै कि आइ पूरे हमर ई कऽ देलक, वायरल कऽ देलक। आ ओही जगह अपन जूता लेके ओकर मुँह के हम भसका देतियै ताकि ओकर दिमागे ठिकाना पर लग जैती। अच्छा। मगर हम छोड़ देली, हम एते कहैत हम अपन बातके अन्त करै छी। अच्छा, हम अहाँ संगे आओर बहुत रास बात करबे करब। अहाँके पति पर डायरेक्ट आरोप लगै, सो हम ताहि दुआरे हुनका स्वयं एहिठाम आमंत्रित हमरे केने ऊपर छी। आरोप है, जी हुनका ऊपर न, जी हमरा ऊपर लगै ठीक छै, तऽ पतिके छै तऽ पति तऽ एहिठाम स्वाभाविक छै हुनके प्रतिनिधिके रूपमे अपने पर आरोप लगेलकै। जी, तऽ अहाँ पर जे आरोप लगेलकै ओ तऽ कहलखिन हम तऽ माने एकदम कड़ा बजलखिन हँ जे हम एना करितियै ओना करितियै, जूता लऽ कऽ मारितियै, फलाँ करितियै, हम एहिठाम माने हम संयम भऽ गेलियै, चुप भऽ गेलियै। ओ आरोपमे सत्यता कते छै? वास्तविकमे ई जे आरोप जे ओहि दिनमे जे ओ बोललै यऽ जे ओ सरासर झूठ आओर गलत छै, ओहिमे कोनो सत्यता नहि है। ओ जे हुनका जे है से एके ठामन हमरा दुनू गोटाके घर भेलासँ पहिले सिंगो माननीय अपना आपके कहबित रहलैए, आ एकटा आओर जे माननीय जे ओहिठामन भेलै तऽ हुनका पहलुओसँ दुःख चिर छै। अच्छा, आम लोग जे है से आब जे है ओहिठामन दूटा माननीय है, दूटा माननीयके जभिए भाषा अबै छै तऽ हुनका तकलीफ होइ छै। अच्छा। तऽ हमरा से चिर जलन ओहिनतियो करि रहल है ओ, जबकि हमसब ओहि रौजा मजार शरीफ मे जतेक भी विकास आ जतेक भी बजट सरकारी बजट जाइ छै, संचालन होइ छै, तऽ स्वयं जे है ओहियाके मजार समिति नहि, ओहियाके दोसर व्यक्ति नहि, मंत्रालय से जे अपन जे काम लऽ गेल, जे टेंडर लऽ गेल, जे काम लऽ गेल, से स्वयं काम करबै छै। अच्छा। विगतोमे जे है से भेलैए कल कलकी कलकी यऽ तऽ अमरी बेर जे हमर एकटा 50 लाखके जे बजट रहै, ओ बजटके जे है से धोखा से मंत्रालय से टेंडरमे ओ लगा देलकै। तऽ ओहि बातके कनिका सांत्वना रहै मंत्रालयके ऑफिसके, सेहो बात रहै। आ मजार शरीफ पर जे अति चाहे भ्रष्टाचारी अनियमितता ओहिया जे है से ठगी दुरुपयोग ओहियाके जे भऽ रहल है, ओहि सबके जे व्यापक चर्चा है, ओहिके मद्देनजर रखैत जे है मंत्री जे है एकटा स्थानीय महिला माननीयके नातासँ विश्वास कऽ के हुनका निगरानीमे जे है से ओ चिट्ठी पठायल गेलै। अच्छा। कहीं लेन देनके कोनो एहन बात नहि है। आ हुनका जे है से ओहो अपन लाइनमे रहै कि ई चिट्ठी हमरा मिलित, ओ अपनो स्वयं जाय, ओ काठमांडू रहे तऽ ओ अपन ओकर जे प्रतिनिधि है हुनका पठाबै। मजार समितिके एगो अध्यक्ष है, मजार समितिके निर्णय कंसेप्ट नहि लेके व्यक्तिगत स्वार्थ व्यक्तिगत अपन कमाइके लागि ओहो अपन जाय योजना चिट्ठी लेबे, तेसराइत आओर कएटा व्यक्ति जाय। लेकिन मंत्रालय जे है से विश्वास कलकै महिला माननीयके नातासँ हुनका द्वारा पठलकै, तऽ हुनका एहि बातके बहुत बड़का तकलीफ आ हुनका मिरचाइ लागि गेलै। तऽ ओ जे है से जे हाउसमे जे ओहि दिन बोलल है, एकटा देखलकै कि ई महिला माननीय है, ई राजनीति कैले बोले चाले वाली नहि है, हम जेहे बोलबै से हमर बात जे वायरल भऽ जेतै, ई हमर जवाब खड़ा होकर के ई हमर जवाब प्रतिकार नहि कऽ सकत, ताहिके ताहिके फायदा उठलकै महिला माननीयके, एकटा नहि बोले वाली महिलाके माननीयके के नाता से ओ फायदा उठलकै। ओ ई फायदा उठलकै, लेकिन सत्यके यदि बात तऽ कयल जाय, सत्यके आब अपनेके कहै छी कि एहि बातके हमरा सबके ओ जहीं तहीं फेसबुकमे रखबाके वायरल करबेलक, हमरा सबके बहुत दुख तकलीफ भेल, हमसब बहुत एहि बातके जे है से आत्म दुख भेल हमरा सबके। तऽ हम जे है जा करके सभामुख के नजदीक हुनका निवासमे गेली। अच्छा, सभामुख से भेटलियै? सभामुख से भेटलियै कि सभामुख जी, ई एकटा महिला माननीय के ऊपर जे आरोप लगल कि यऽ एकटा पुरुष भऽ करके ई कतेक जे है से सही है कि गलत है, एहि बातके अपने पुष्टि कयल जाय कि एहि ओ हुनका फोन करू कि अहाँ जे ओहि दिन जे बजलियै हाउसमे से ओ बातके जे है ओ हुनका सहीमे हुनका श्रीमानके जे अहाँके रिकॉर्ड है, अहाँके वीडियो है, तऽ ओ हमरा मोबाइलमे अभी तुरन्त अभिलम्ब हमरा पठाउ। तऽ पहिले साहब कहलन कि हमरा तऽ यादे नहि है। हम कहली कि नहि, एहि गतेमे ओ बजल है। तऽ ओ फोन लगलकै, कहलकै कि जे है से अहाँ ओहि दिन जे बजलियै ओहि बातके जे है से अहाँ रिकॉर्ड वीडियो जे है से हमरा मोबाइलमे अभी तुरन्त पठाउ। तऽ ओ लगली बातके ओ बातके लगली पंछियाबे बार्गेनी, लगली बातके जे है अलमलाबे के हमरा विरोधमे ओकरो श्रीमान जे है से एना लिख एना कहलक ओना लिखलक, ई लिखलक, ओ लिखलक, एना लगलै ओ पंछियाबे। तऽ ओ कहलकै कि न अहाँ भेजू या न तऽ हमरा से आके अहाँ भेटू। कि तऽ कहलकै कि अहाँके जे कहलकै कि हम काठमाण्डू जायवला छी, काठमाण्डू जाइ छी। तऽ न काठमाण्डू जायसँ पहिले एक बेर आके हमरा से भेटू। लेकिन ओ अभी तक आइ 2 दिन पहिले हमसब सभामुख के नजदीक हमसब जाके आग्रह केलियै। हम अपने लग फेर आब कथी कहै छलखिन हेँ माननीय जी, अपने कथी कहै छलियै जे भेटल एखन तक नहि भेटल की? अखन तक नहि भेटलै। शुरूमे की कि जाहि दिन जो चुनाव भेलै तऽ ओहो ठाढ़ रही, हमहूँ ठाढ़ रही। हम रही नेपाली कांग्रेस से, ओ रहै लोसपा पार्टी से। तऽ पटक पटक हर आदमीके कहैवला भेली ओ कि गाछी छापमे चिन्ह नहि लगाबेके। ताहि दिन से ओकरा से हमरा तकलीफ है ने। तऽ चुनावमे गठबंधनमे रहे, ओकरा रोकला से की फायदा? ओकरा ओ कैला रोकलकै? तऽ ओ सुनू ने, ओहि बातके तऽ हम सुनली, मगर चुनाव खर जीतली तऽ ओ बातके तऽ हम बिसरि गेली। आइ तऽ अतंग दुख ओ ई रोस्टममे बाजिके अतंग दुख आइ ओ हमरा सबके देलक हँ ने। कते दुख हब ओ महिला समझके कि न बोली छथिन, ताहि मौकाके फायदा उठलथिन। हमरा श्रीमानके एते ओकरा हकमे ओ कथी कहले छथिन से तऽ ओकरे दिल जानित होतै। मगर हम फेरसँ जे छै से जमील अख्तर शेख जी लग अबै छी। जमील अख्तर शेख जी, ठीक छै, अपने सांसद सभामुखो लग गेलियै जे ओकरा कहियौ जे कहलियै जे प्रमाण देबऽके लेल, हँ ई सब तऽ ठीक छै, लेकिन प्रदेशके जे काम काज भऽ रहल छै, बिन जकरा कागज दै छै तकरा तऽ ओहिठाम ठीके मंत्रालयमे कमीशन मङ्गै छै, तऽ अपनेके नहि मङ्गलक, ई तऽ आश्चर्य बात छै। एकरा केना पुष्टि करबै? देखियौ, ओहन बात न है। विश्वास कऽ के एकटा महिला माननीयके नातासँ मंत्री द्वारा आ ऑफिस जे है से चिट्ठी देलकै कि अहाँके निगरानीमे ओहि सहीसँ धार्मिक स्थल है, ओहिके पर्यटन प्रवर्धनके जे है से काम होइ, विकास होइ। विगतमे बहुत अनियमितता भेल है, कोनो जते हरेक वर्ष एहिसँ जाइ छै पैसा, लेकिन ओहि सहीसँ काम नहि होइ छै, कामे अनियमितता भऽ रहल है। मने अहाँ स्वयं आरोप लगबै छी जे रोजा मजारमे काज नहि भऽ रहल छै, अनियमितता भऽ रहल छै। एकदम। ओहिके समिति आब सुनल जाय कि ओहिके जे व्यवस्थापन जे समिति है ओकर अध्यक्ष जे है वही माननीय जैनुल राइन के अपन कुटुम्ब है, हुनकर दल के आदमी है, हुनकर आदमी है। हुनका साथे मेलो मतो के हिसाब से जैनुल राइन अभी एकलौटी डिक्टेटर रौजा मजार शरीफ पर वो अपन शासन कर रहल है। जबकि चौगांव वही के रौजा मजार के वरी परी 14 गांव में मुस्लिम के बाहुल्यता है। अमुक अमुक मुस्लिम समुदाय मुस्लिम से कोनो भी काम होइ छै तऽ राय सलाह जे है से चाहे कब्रिस्तान के मुद्दा मामला के विषय होइ, चाहे ओहिठामन के जे है से उ जगह जे है अभी तक उ जैनुल राइन जे है फिरता न कऽ के नौटंकी कऽ के अपना नाव में अभी तक रखले है, मजार के पैसा के नाव में मजार के भजा के। हम अब कथी कहै छै मानिए। पटक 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 हर साल के हम तऽ 2 बरस से छी ने, आ उ तऽ 7 बरस ओकरा गुजरि गेल। पटक पटक प्रत्येक साल उ पैसा प्रदेश से लऽ जाइ छै आ उ अपना जमीन तऽ कोई मजार शरीफ में उ कैले न है, तऽ अभी तऽ जमीन मजार शरीफ के नहीं है, अभी तऽ जमीन ओकरे है। तऽ पटक पटक पैसा ले जाइ छै प्रदेश से आ उ अपना जमीन में 2 तल्ला 3 तल्ला बना रहल है। अपना जमीन में पैसा लऽ जाइ छै मजार के नाम पर आ अपना जमीन में लाइ छै, अपना जमीन में बना रहल है। हाँ, तऽ मुस्लिम सब कथू नहि कहि रहल छै। चाहे अहाँ सब एहिसँ पहिने कहाँ कतहु बजलियै? हम सब नहीं बजली, एक मुस्लिम के नाता से नहीं बजली। आइ हमरा संगे एते बड़के जुलुम कैलक ह तऽ आइ हमहूँ ओकरा प्रति बाजे के कोशिश ताबे चुप छलियै? अच्छा, जखन ओ बात रखलकै तखन अहाँ सब बाजऽ लगलियै? नहि, एहिसँ पहिलुहू पटक पटक लोग ओकरा खोजलकै। कि अहाँके बाबू मजार समिति के कहि के लोग के भेला बोलबा करके कि हम अपना परिवार के नाव में जमीन हम जे है से ई देबै, ओहि न ओहि जमीन के कोनो मूल्यांकन नहीं रहे। मजारे के जमीन में निकले वाला पैसे वाला उ जे है ज्योतिषी जमीन ओहि जगह के कोनो मूल्यांकन नहीं। तो कहलकै कि हम भोज भात नहीं कह के हम ई जमीन देबै, से कह करके ओकर बाबू जे है 14 गाँव के सब गाँव के मुसलमान सबके बोलाबऽ, हम घोषणा करब। तऽ मजार समिति तहिया के जे मजार समिति रहै से सब मुसलमान सबके व्यापक रूपमे बोला करके आ ओहिमे माइक मंगवा देलकै। ओकर बाबू जे है से घोषणा कलकै कि हम जभिए मजार शरीफ रजिस्टर्ड होतै तऽ मजारमे जे है से हम रजिस्ट्रेशन जगह कऽ देबै, से घोषणा कलकै। तहिया जे है मजार शरीफ के जे है से अपने 40,000 रुपया चाय नाश्ता लोग के जे है से खियाबे में खर्च भेल है। ताहिके बाद वो अपने नाव में जमीन रखले है आ मजार के भजा के मजार के नाव में चंदा जे है काठमांडू से लेके सब जगह कयल गेलै कि भैया धर्मशाला बनतै, धर्मशाला बनतै, ताहि नाव में व्यापक चंदा वसूल के आ वो अपना वाला जमीन में एक तल्ला जे उ घुमा के जे है उत्तरे दक्षिण आ पूर्वे पश्चिम में उ एक तल्ला जे है से चंदा के पैसा से बनल है। बड़े चंदा के पैसा से जे छै से जेनुल लाइन जी बना लेने छी अपन निजी। बनल छै उ संस्था जे एकटा अलमदद फाउंडेशन रहै, जे कि हमहूँ कार्यकारिणी सदस्य रही, हमरा सब बात पता है। तऽ ओ सब मुसलमान जे है बार बार जब रेस्टोर भऽ गेल। एहिमे हम सांसद जी कथी कहै छथिन जी, अपने कतौ कहै छलियै? हाँ, तो वही बात न कहलियै कि वही उ फाउंडेशन में नीचा निचका तल्ला बनलथिन उ चंदा के पैसा से। आ पटक पटक प्रत्येक साल पैसा ले जाइ छथिन प्रदेश से आ वही पर 2 तल्ला 3 तल्ला तैयारी करै छथिन। जी जी हाँ। तऽ ओहिमे सारा मुसलमान कहि के थकि गेलै, लेकिन जमीन जे है से जब रजिस्टर्ड भऽ गेलै मजार शरीफ तऽ कतेक किता जमीनो किनल यऽ मजार के नाममे अभी रजिस्ट्रेशन भऽ गेलै। आ पटक पटक सारा मुसलमान कहि के थक गेलै, उ जे है से फिरता करे उ रजिस्ट्रेशन करे वाला नहि भेलै। उ जे ओकर बाबू घोषणा केने छलखिन सेहो अहाँके जमीन आ दै के लेल माय के नाम। माय के अला 40,000 रुपैआ जे छै से 40,000 की 40 लाख? 40,000 रुपया नाश्ता पानी में। अच्छा, हाँ। लोग जे भेला रहे ताहिमे नाश्ता पानी में खर्चा भेलै मजार शरीफ के, मजार समिति के। ओहो खर्चा कै लागी करवालकै तऽ? हाँ, हाँ। आ जब उ जमीन फिरता नहीं रही करे के तऽ मजार के भजा के मजार के जे है के नाव में चंदा लेके कै लागी उ धर्मशाला बनलकै उ एक तऽ उ जे है सारा सब मुसलमान कहि के थक गेलै। बल्कि हरेक वर्ष जे है से प्रदेश से पैसा उ 35 लाख 40 लाख ओहिमे लऽ जाके आ ओहिमे थप जे दुतल्ला मार्बल कथी कथी लगा के ओकर अपन उ काम करबी छै। बाद में जब देखी देखी जे लोग के न अड़लै तऽ एक बात के खोजलकै, ऑफिस में खोजलकै, ताहिके बाद ऑफिस ओकरा रोकलकै, अख्तियार चाहे जे रोकलकै तऽ ओ की कहलकै कि चटपट में एगो नौटंकी खड़ा कऽ के एगो जे है संस्था हाली हाली जाके सी डी ओ ऑफिस में अपना बाबू के नाव में दर्ता करा के आ ओहि नाव में ओ जमीन रजिस्ट्री कऽ देलकै अपना बाबू के नाव में। ई बात कतेक जे है से उचित बात भेलै? ई एकटा माननीय भऽ के ओहि के तमाम मुसलमान के वोट लेके आम हिंदू मुसलमान सब ओहि मजार शरीफ के माने वाला है, ताहिके लेल ई कतेक जे है से तऽ एहि बात के अहाँ सब विरोध केला नहि करै छलियै? आइ अहाँ पर जे कहलक तकर बाद अहाँ खुललियै? विरोध सब दिन भऽ रहल है। अच्छा। लेकिन देखबे करै छियै कि जकरा नावमे जे है से जगह जमीन रहै छै, लोक कहैत कहैत थाकि गेल, विरोध कयलक, बहुत पंचैतियो भेलै, बैठक भेलै, सबमे खोजल गेलै, लेकिन ओ करैवला नहि भेलै। तब लोग जे है से अभी तक लेकिन सबके मन में दिल में बैठल है कि सरासर ई जमीन जे है ले बाबू घोषणा कैल जे है खर्चा करवा के आ ई जे है से बेईमानी कर लेलकै, ई नहि कलकै। एक आब दोसर बात पर आउ, हमरा ऊपर जे सरासर ओ झूठ जे लगेलक, आइ हम माननीय भेलियै। गत वर्ष जे है से अमरी मर्तबा हमरा सबके समानुपातिक कए गो बजटे दै छै, 1 करोड़ 1.5 करोड़ दै छै, ओकरा 5 करोड़ दै छै, प्लस ऊपरो से जे है से अपने के दै छै। उ सारा चिट्ठी आ योजना जे है लऽ जाइ छै आ खुलेआम 20 से लेके 25% में जे है से कमीशन लेकर के उ बेची छै। मिनिमम कम से कम जे है से भवन वाला है तऽ 15% से कम में नहीं। अहाँ अहाँ लऽ जाइ छियै तऽ अहाँ कमीशन नहि दै छियै, उ लऽ जाइ छै तऽ कमीशन, तऽ ई केना भेलै? तऽ उ कमीशन हमहूँ उ जे है से की कहै छै कि उ जे है से एना कऽ के खुलेआम जे है से उ बेच रहल है। तऽ ओहि बातके जे है ओकरा उ करि रहल है तऽ उ अपन जे है से देखलकै कि महिला बोले वाली न है तऽ ई अपन बात के ऊपरी कलकै, जबकि व्यापक चर्चा है, खुलेआम चर्चा है कि एना एना कऽ के जे है से उ बेची छै, जबकि ओकर खास आदमी है। अगर उ देखै छै कि कम पैसा देत या चाहे नहि देत हमरा हमरा तऽ ओकरा नहि दै छै उ। तऽ एहन अपने उ कुकर्म आ एहन उ गलत जे है भ्रष्टाचारी आ अनियमितता आ सरकारी पैसा के अपचलन खुद स्वयं कर रहल है आ उ दोसरा एकटा जे है से एकटा कमजोर महिला समझ करके जे है से ओकरा ऊपर जे है उ हमला कऽ के झूठ सरासर झूठ बोल के अपन बात जे है हाईलाइट जे है से कलकै। अच्छा, ई प्रदेश अपने सभा में। मजार शरीफ के बात केली, मजार शरीफ ओ अपन आदमी के रखने छै सेहो कहि रहल छियै, फलाँ कहि रहल छियै, कथी मजार शरीफ के नामसँ जे पैसा अबै छै ताहिमे अनियमितता भऽ रहल छै? आ ओहिके एकटा बात आओर हम कहै छी कि ओहिए जे है से व्यापक जे है से मजार शरीफ में आमदनी के स्रोत है। अच्छा लाखों के जी रोज कनी कनी अब हाँ हाँ मजार शरीफ में सर हाँ, हाँ। लाखों के रोज के आमदनी है। अच्छा, कथी में आमदनी होइ छै? आब ओहि हाँ जी, हम अपने लगे ओहि ओहि हाँ, जगह की कहै छै आमदनी मामी? कथी में है? हाँ व्यापक तऽ चादर बिक्री होइ छै। अच्छा। खसी अहूँ सबके हिंदुओ धर्म है कि बहुत हुनकरा मानै छी ओ धर्म के। जी, हाँ, हाँ। से कोइ सौंसे सौंसे खसी दै दै छथिन, खसी की जब्बा कऽ के चढ़ाबै छथिन तऽ ओकरा मे पैसा दै छथिन। व्यापक खर ई है, ओहि दिन आमदनी है सर ओहि जन। तऽ ई सब पैसा तऽ हुनकरे उ समिति के आदमी सब आ उ सब पैसा के लूट खसोट करै छै। जी, पैसा जे छै से उ जी हाँ। तऽ ओहि जे है से ओहि भग ओहि जे है से बहुत ओहि मजार शरीफके एकटा शक्ति है आ ओहि मजार शरीफमे एकटा बहुत हिन्दू मुसलमान सब मानैवला है। वास्तविकमे आमदनी आमदनी होइ छै तऽ ओ आमदनीके अच्छा बात है कि आमदनी होइ छै, ओहिके लेल हमसब हृदयसँ स्वागत करै छी। हमरा ओ देवता जे ओ मजार दाता गदाली शाह, रहमली शाह, बहराली शाहके एकटा बहुत बड़का शक्ति है जे लोग मानै छै, लेकिन ओहि पैसाके सही सदुपयोग नहि भऽ रहल है। ओहि मजार समिति जे है से व्यापक अनियमितता, बड़ा व्यापक जे है से ओहि पैसाके दुरुपयोग करै छै, भ्रष्टाचारी करै छै, जे खुलेआम है, आम पब्लिकमे ई बातके गुनासो है। अच्छा। एहि बातके सारा मुसलमान समझि रहल है। अहाँ चाहै छियै जे ओकर छानबीन हो? तऽ ओकर छानबीन होबक चाही। एकटा मानि लू एकटा मजारके घेराबंदी वाला जे है विषय अलै, घेरा करे मजारके चाहलकै तऽ कब्रिस्तानके। अच्छा, ई मजारे केलकै? हाँ हाँ, तऽ मजार समिति तऽ कब्रिस्तानके घेरे चाहलकै तऽ ओहिके स्थानीय जे हिन्दूवासी है ओ सब कहलकै कि ई सब दिनसँ जेना रहलैए खुलल तेना खुला रहै दियौ, नहि घेरू, अहाँ सब लाशो अपन दफन करू आ हमरा सबके गाय वस्तु माल जाल जे चरैए ओ चरतै। तैयो तऽ नहि मनलकै तऽ निषेधाज्ञा कलकै, रोकलकै। तऽ ओहिठामन जे हइ से हालाँकि सब जे समझे बुझेवला हइ हिन्दू मुस्लिम कहलकै कि एहि समस्याके जे हइ मुसलमानोके जे धार्मिक स्थल हइ कब्रिस्तान हइ, हिन्दू पक्ष भी बेचारा स्वीकार कलकै कि सम्मान कयल जाय, एहिके जे हइ से एक बेर आपसमे राय सलाह कयल जाय। तऽ समझायल गेलै, हिन्दू पक्षसँ जे भी राजी भेलै कि हमरा सबके न होइए तऽ 10-15 लाख 10-15 कट्ठा जे हइ जमीने हमरा सबके कहींपर खरीद दू, ओ पड़ता रहतै, ओहिमे माल जाल चरतै, अहाँ अपन जे हइ से घेरके सुरक्षित कऽ लू, अहाँके कब्रिस्तानके बेहुरमतियो नहि होयत, अहाँके जे हइ से कब्रिस्तान एकदम विवाद नामके चीजे यऽ खतम भऽ जेतै। लेकिन ओहि बातके नहि मानिके ओहि बातके उचालिके मुद्दामे लऽ जायवला सिंगो जैनुल राइन है। अच्छा। जैनुल जा करके मुद्दा करबेलकै आ ओहि मुद्दाके डीले जे है जैनुल करि रहल है। अच्छा। जे आइ यदि मान लू व्यापक ओहिमे करोड़ों 1.25 करोड़ रुपया अभी तक ले मुद्दा में खर्चा भऽ गेलै, 1.25 करोड़ से ऊपर। अच्छा, ई जे छै से रोजा मजार के खर्चा भेल छै? हाँ। कि व्यक्ति खर्चा के व्यक्तिगत रूप से? रोजा मजार के आमदनी जे है निजी आमदनी ताहिमे के खर्ची करोड़ों रुपया से फाजिल। अच्छा। आबे जाय में वकील में और हम और जे है जैनुल माननीय कि हम एकरा मुद्दा जीतैके लेल हम और जे है से हम ई व्यवस्था करब, ओ अलग जे है से ठगी कैले है से कहि करके जे है से व्यापक ओहिठामन जे है ओहिठामन के पैसा 1.25 करोड़ करोड़ से फाजिल जे है से पैसा ओहिठामन के खर्चा भऽ चुकल है। तऽ हमरा कहैके मतलब यदि ओ जीत हम भगवान चाहे गजाली बाबाके शक्ति होइ कि मुद्दा जीत जाय, जीतो मुद्दा, जे हमरा सबके लेल एकटा बहुत एकटा कब्रिस्तानके जेही बेहुरमती हो रहल बेहुरमतीसँ जे हइ से बचि जाइ, ओ कब्रिस्तान सुरक्षित भऽ जाइ, हमसब प्रार्थना करै छी, दुआ करै छी खुदाके बारगाहमे कि मुद्दा जीत जाइ हमसब। लेकिन मुद्दा जीतियोके जे अतै तऽ जे हिन्दू मुस्लिम मिलके जे समझदारी कैले करितै, मानि लू 10 कट्ठा जमीन किनैती तऽ 2 लाखके कट्ठा ओहि जमीन मिलै छै, 10 दूना 20 लाखमे हो जैती, 15 कट्ठा किनैती तऽ 15 दूना 30 लाखमे भऽ जैती। तऽ हुनका सबके जे है से ओहि मजार पर दाबी तऽ नहि ने रहिती कब्रिस्तानमे, ओ अलग थलग भऽ जैतै। आइ जीतियोके अबै तैयो ओ सब जे है से अहाँके जबरदस्ती विवाद रहबे विवाद करतै। कायम रहबे करतै। तऽ ई सब जे है से ठीक भेलै ई बात सब, ई बात सब तऽ गलत है। तऽ हम अभियो कहबी कि ओहिया के जे है से समस्या हल हो जाए, सब हिंदू मुस्लिम सब हम सब ये आपस में सद्भाव एकता मिलजुल करके रही, सबके सब जे है बाबा गजाली बाबा के, रहमली बाबा के, बहराली बाबा के माने वाला है, सब माने, सबके मनोकामना इच्छा हुनका से पूर्ति होई। लेकिन ओहिके जे है से जे अनियमितता है, जे भ्रष्टाचारी है, ओ बिल्कुल जे है बंद हो जाए। हमसब जे हमसब बहुत विश्वास केलिए कि पहिलका लोक सबके ऊपर भी ई सब जे है आरोप लगाबै कि पहिलका मजार समिति वाला सब मजार के जे है से पैसा के बहुत जे है घोटाला करि रहल है, तऽ युवा जेनर युवा के देल जाए, तऽ जी युवा जे है से अध्यक्ष है। ओकरा बनायल गेलै जे ओकरे कुटुम्ब है, ओकरे सब कुछ है, ओकरे दलों के लोग है, पार्टियों के लोग है। तऽ ताहिके बाद तऽ आओर एतेक अनियमितता, एतेक भ्रष्टाचारी आ एतेक पैसाके दुरुपयोग भऽ रहल है जकर सीमा नहि है। मजारके जे आमदनी जे हम अहाँ ओहि 10 20 50 सए ओहिमे ऑडिट फॉडिट सब नहि होइ छै? ऑडिट फॉडिट के बाहेक भी जे है से ओ अपन शो कयलक कि हमरा कहीं पर नकदिए जे है से तीरे पड़ल, तीरे पड़िए से कहिके ओ मिलाबैके तऽ अपना हाथमे है ने। तऽ ताहि प्रकार से भऽ रहल है। ताहि बात के लेकर के हमरो सबके कनिका ई बात सब जे है से ओहिके स्वच्छ होइतै, ओहिके जे है से विकास होइतै, ओहिके आओर जे है से देश विदेशमे ओहि मजारके जे है से चर्चा होइतै, आओर जे है से पर्यटक लोग ओहिठामन अइतै, आओर जे है से ओहिके पर्यटकीय क्षेत्रके विकास होइतै ओहिठामन। से हमसब प्रार्थना दुआ करै छी कि एहन जे है से होइ। अच्छा, ई रोजा मजार के अपने अध्यक्ष जी के कहलियै जे अध्यक्ष जी अपने कानून बजट आनऽ सेहो चलि जाइ छै, मंत्रालय मंत्रालय जाइत रहै छै, ई मे कते सत्य छै? ओ ऑलरेडी अहाँके प्रदेश सरकार बजट देबे करै छै के बादो ओहिठाम किया जाइ छै? ई अहाँ जे कहलियै एहिमे कते सत्ता छै? मजार समिति में के जे आमदनी, निजी जे आमदनी है, ओहि आमदनी से जे वो कुछ काम होइ छै, उ आमदनीके जे कुछ करैके है, व्यवस्थापन करैके है मजारके, उ मजार समितिके काम है। उ अपन करो करी करी तऽ जे है से अपन करी करी छै। आ जे सरकारी रकम जे है से ओहिठामन जाइ छै विकास होइ, सरकारी पैसा जे सरकारी जे दै छै ओहि आ जे लगा लगबै छै, ओ खुद जे है ठेकेदारके पठेलक अपना। जेना गते वर्ष एकटा लोहारपट्टीके हिन्दू लड़का जे है चिट्ठी लऽ गेलै आ ओ समिति बना करके ओ काम करलकै। तऽ ओहिके लेल कोनो आपत्ति नहि। आ ओहि स्थानीय एकटा महिला मुस्लिमके द्वारा जे है माननीय अभिये जे है कएटा बजट जैनुलके ओहि चलि रहल है। जे स्वयं वो अपने समिति बना करके वो अपना जे है से बार्गेनिंग करके वो अपन जे है से काम करा रहल मने है। अपने केली तऽ ठीक, दोसर केलक तऽ ओकरा अहाँके विरोध से भऽ रहल छै। बेठीक, यानी ओकर एकेटा अभी के जे है मानसिकता, अभी सोच जे भऽ गेल है, एहन जे है मनोबल ओकर बढ़ि गेल है कि मजार समिति हमर निजी ई ई जे है से रौजा मजार है, संपत्ति है, एहिठामन केकरो कोनो केकरो कथू जे है से नहि चलतै, हम जे करब सेहे होतै। हमरा एकटा इकलौती शासन ओकर करि रहल है। मान्य जी लग सेहो अबै छी। मान्य जी, अपने जे छै से ई कहबै जे मजारमे जे काम काज भऽ रहल छै तकर छानबीन होबक चाही? जी, तऽ मजार में जो काम जो अभी भऽ रहल भऽ होइ छै तऽ ओकर छानबीन तऽ होबे के चाही। हँ, सरकारसँ मांग करै छी अहाँ? सरकार से हम मांग करै छी कि ओकर छानबीन होबक चाही। अपनेके लगैया जे चूँकि कहलखिन अहाँके अपनेके पति जमील अख्तर शेख जी, पतिके मात्रे छवि नहि, ओ नेपाली कांग्रेसके नेता सेहो छथिन, आ ओ कहलखिन हँ जे छानबीन, अपनहु कहै छी जे छानबीन, चूँकि ओहिठाम अनियमितता भऽ रहल छै। भऽ रहल छै जी, ओहि जन छानबीन होइके चाही। आ ई बातके सारा हिन्दू रहे, मुस्लिम रहे, सबके ई बातके मानैके चाही। हाँ। जी। जे काज भऽ रहल छै यदि गलत भऽ रहल छै तऽ तकरा पर्दाफाश हुअ पड़लै से अहाँके मांग छै। आ आब जे छै से चूँकि आब अहाँ सब पर जे एकटा आरोप लगल कि ओ 15% वाला बात छै, ताहिके लऽ कऽ चूँकि संसदमे तऽ बाजि देलकै, संसदमे सभामुख जी, अहीँ कहि रहल छी जे सभामुख जी के कहलकै जे हमरा प्रमाण देबऽके लेल, तऽ प्रमाण नहि देलकै, तऽ आब की करबै अहाँ सब? तऽ सभामुख जी हमरा सबके फेर दोबारा हमसब गेली हम पूछे तऽ कहलक कि न ओ रिकॉर्ड पठेलक न हमरा से भेंट करे आयल, कि छोड़ू एहि बातके हटाउ, सदन जे है से हाउस जे है झूठ फूस बोले के जगह है, सब माननीय जे है से कतेक झूठ बोलित रहै छी, कतेक की बोलित रहै छी, जेकरा जे मनमे भेल से झूठ साँच बोलित रहल, ओहि बातके पछाड़ी नहि जाउ, ओहि बातके टेंशन चिंता नहि कयल जाय, अपने जे है से ओहि बातके चिंता नहि कयल जाय, ओहि बातके जे है से हटाउ, खत्म करू, कि वो स्वयं सब अपन अपन जे है से जे है जेना बजटके सब अपन अपन अनियमितता दुरुपयोग या चाहे सब तेहने करि रहल है, से कहि करके जे है से संतुष्टि कऽ के जे है। अच्छा, सन्तुष्टि छै। चूँकि आब जे छै से हमरा दुनू गोटे सङ्गे कोनो दिन विशेष बात करबो करब। आओर किछु कहबै अपने मान्य जी? नहि, आब इतने कहैके रहलियै, आब उहे कहबे कलियै कि मजार समिति के छानबीन होबक चाही। एहि पर आ ई जे एखन जे अहाँके जैनुल रायन जी जे अपने पर आरोप लगेलक है, ताहि बात के सेहो छानबीन होबक चाही, चूँकि ओ कहै छै हमरा पास प्रमाणित। ओ बात के छानबीन होबक चाही, ओ बात के छानबीन होबक चाही। आ ई मजार समिति के भी जे एते ई हो रहली, ओकरो छानबीन होबक चाही। आ ओ आ हुनका जे है अपन जतेक बजट जे है लऽ जाइ छै, आ जतेक ओ जे है कमीशन पर आ जतेक जे है बेच रहल है, आ औरो बहुत किस्म के ओहन बात है जे हमरो पास रिकॉर्ड आ है। अच्छा, अहूँ पास रिकॉर्ड छै? छै। लेकिन हम सब जे है कहै छी मानवता है, कैलाकि जे है केकरो जे है से आलोचना करी, लेकिन ओ एकटा पुरुष भऽ करके हुनका ई सम्मान करैत रहली है, जेठ है, सम्मान करैत रहली, भावो भैंसुर के नाता के नाता से भी जे सम्मान करैत रहली है। लेकिन एहि ढंग के जे ओ सरासर जे नाम कीट के पटक पटक जे ओहिठामन जे डोमिनेट करैके आ एकटा महिला के जे ऊपर जे है एकटा हमरा ऊपर की कहै छी राजनीतिक प्रतिशोध आ एकटा जे है से बैर विरोध के भावना लेके महिला के जे है से डाउन करी कि ओहिठामन जे है से नियत से जे है से बदनियत तरीका से जे ओ सरासर जे झूठ आ गलत जे ओ बोलल आ महिला के ऊपर जे एकटा महिला के ऊपर जे अन्याय आ शोषण के जे है से एकटा जे ओ बात कलकै, एहि बात के बहुत हमरा बहुत बड़का दुख आ हमरा एहि बात के बहुत चिंता है। हम इएह कहैत अपने सबसे आग्रह करै छी। आ अंतमे फेरसँ अंतमे एहि बातके अपनेके बहुत दुख लागलै? जी जी सर, ये बात के हमरा उ रोस्टमो में हमरा बहुत दुख लागे, मगर फिर भी हम ओकर इज्जत कैली, हम शांत रहली, मगर वही दिन से ई बात के हमरा बहुत बड़ा महान तकलीफ है, बुझली? महान तकलीफ है, चूँकि महिला सांसद छथिन, ओहुना अहाँके जे छै से ठीक छै, प्रमाण सहित यदि गलत भऽ रहल छै तऽ प्रमाण सहित ओ महिला हो पुरुष हो केकरो राखि सकै छी। यदि अहाँ पास प्रमाण नहि अइ तऽ अहाँ नहि राखि सकै छी। ई बातके जे छै से जैनुल राइनके बुझऽ पड़तै। लेकिन ओ इहो कहलखिन हेँ अपनेके नूरुन नेसाजी तहिना जमील अख्तर शेख जी जे यदि ओकरा पास प्रमाण छै तऽ प्रमाण हमरा सबके देखाबू, हम अहाँके दण्डित होबऽके लेल तैयार छी, आ जँ प्रमाण नहि छै तऽ जथाभावी अहाँके महिलाके या आरोप लगाइ नहि भेलै। दोसर पार्टी के माननीय समझ करके और जे है से हमरा पार्टी के ऊपर आँच पहुँचाबे के लेल आ एहि व्यक्ति महिला माननीय के ऊपर आँच पहुँचाबे के लेल एहि ढंग के ओ जे उदंड भाषा प्रयोग कऽ के एकटा झूठ सरासर बनावटी झूठ जे है से बोलि के एकटा ओ सरासर जे है से बदमाशी केलकै। एहि बातके हम बहुत दुखित आ हमरा हमर हम खेद व्यक्त करै छी कि हमरा ऊपर हमर पार्टीके समेत जे है से एकटा एकटा जे है से आँच पहुँचाबैके जे है से एहन जे है से उस भाषा बोलल, एहि बातके हमरा बहुत दुख तकलीफ भेल। आ अपने दुनू गोटेके जमील अख्तर शेख जी जे नेपाली कांग्रेसक पूर्व महासमिति सदस्य तहिना नेपाल मुस्लिम संघक पूर्व केंद्रीय सचिव छथि, तऽ हिनका तहिना हमरा सब लग जे प्रदेश सांसद छथि नूरुन नेसाजी जे नेपाली कांग्रेससँ छथि, तऽ हिनका दुनू गोटेके धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।